सना ता ना आहे ब्राह्मण बाबू के कनिया हमारा दुलारी बेटी से भागी के ना लागी रे धानी आहे ब्राह्मण बाबू के बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अहाँ सब जे छै से बहुत बढ़िया केलियै। श्रोता बंधु, देख रहल छी अहाँ सब जे एकदम जे छै से हरहोर मचेने छथिन ई सब। आइ अहाँ सबके समक्ष छथि मौजूद लाल काकी, हैया जे छै से गुलबिया भौजी छथिन, एम्हर जे छै से बुधनी जी छथिन, इम्हर ढोरबा जी छथिन और पीछे चूना लाल जी चश्मा लगा कऽ चूना लगा कऽ बैसल छथि। आइ देख लियौ, आ हैया देख लियौ, ईद बीद के सबटा सामान छै, गीत गाउन सब जतेक छै सब अपना अपना एकदम जे छै से मतलब बनि ठनि कऽ तैयार छथि गबऽके लेल। अखन ई सब देलखिन हन एकदम जे छै पुरना गीत, पुरना केना केना गबै छलै बूढ़ी सब जे गाना गबै छलै हन। श्रोता के बता दै छियन, हमर दादी आर रहे, बुढ़िया माय रहे, जाहि समय में हमर जन्म भेल रहे, बियाह होय, शादी होय या किछो होय तऽ पहिले ब्रह्म बाबा के पूजा या ब्राह्मण बाबू के पूजा करके तेनाहिते गाबै छलै। ओ लोक गाथा अपने सबके मिटा गेल हैत, लेकिन आइ हम राजू तऽ लाल काकी जे छै से अहाँ एक बेर अपना आवाजमे, शुद्ध आवाजमे कनि ब्राह्मण बाबूके दू गो पंक्ति कनि सुनैयौ अहाँ, कनि श्रोता बंधुके दू गो पंक्ति। आ हे ब्राह्मण बाबू केना अच्छा गेल ठीक छलै? छै, सुनबै छी। हँ, सुनैयौ, सुनैयौ तऽ। आहे ब्राह्मण बाबू के ई हो बाबा, आहे बाबा जय कलानिए ब्राह्मण बाबू के, आहे ब्राह्मण बाबा के नारायण बाबा का हलानी हो। देखियौ, हँ, ई नहि, ई चीज छै। बहुत सुंदर, बहुत सुंदर, तहलका मचा देलियै। आइ बुझि रहल यऽ कि मैथिली पारम्परिक गीत सब जे छै से आइ अहाँ दोहरा रहल छी। लाल काकी, तऽ अहाँ जे छै से एगो जनउके कनिटा दूगो पंक्ति गीत सुना दैतियै, जनउके गीत सुना दैतियै, बसकट्टीके गीत सुना दैतियै, मधुबनीके सुना दैतियै, दू दू एक एक पंक्ति। देखू, हमरा कोनो एहन नहि हैत, हम गायब पुरना जमाना के, किया तऽ हम लाल काकी छियै। आ ई देखै छियै, ई हमर पुतोहु भेलै, ई तऽ पोती भेलै। अहाँ जे छै से लाल काकी कनि माइक दियौ कनि भौजीके पीछूमे, ललका अरे, साड़ी वाली के। बस कट्टी के कनि गीत। तऽ एगो जे छै से ना ई एगो जे छै से गोद भराइके जे छै से कनि घुंघरल घुंघरल बाल आइ जे छै से जेना अथीके जे की कहै छै, बुधनी दाइके जेना गोद भराइ भऽ रहल यऽ, ओहिमे गीत गेतै बौआके ललनमा वाला। तऽ ओ कनि दियौ, कनि हुनका भौजीके अपने सुनेता। गाथुन। अपना आवाजमे सुनैयौ। हम तऽ बूढ़ सूढ़ छी। पूरा माइक लऽ कऽ कनि ठाढ़ भऽ कऽ कनि आदामे भौजी आदामे। गेथिन, आदामे गेथिन तऽ बड्ड नीक लगतै। तऽ ओनाहिते हेतै के। आदामे कनि गेथिन, आउ कनि, हँ, कनि ठाढ़ भऽ कऽ माइकमे लियौ, हॉर्नमे आवाज आबऽ दियौ पूरा हॉर्न। हॉर्न मे आबै छै। हँ, नहि, अहाँ बैसल, अहाँके बच्चा या धिया पुता एहि पेटमे। नहि जाए उहे ना। नहि नहि, अहाँके बौआ आया 3 महीना का। ये काकी। हाँ, बोल। गाइयो ना माइक में, दुनू आदमी साथ। गाओ ना। हाँ। जुग जुगा जिया तू लाला नामा भावा नामा के भाग जागल हो, ललना लाल होई हो, फुलवा के दीपा का माना में आस लागल हो, ललना लाल होई है, फुलवा के दीपा का माना में आस लागल हो। आजू के दिन तोहरे बाबूजी रही जे घरवा हो, हे ललना बनी जैते स्वर्ग के जैसन घर सना सरवा हो, हे ललना बनी जैते स्वर्ग के जैसन घर सना सरवा हो। लाल काकी, हाँ, बाज। अहाँ तऽ हिला देलियै एकदम। हिले बेले, हम बूढ़ छियै ने। आ बूढ़ में बड़ ताव रहै छै। जुअनकी सब हारि जेतौ आ बुढ़वा के बुढ़िया के ताव रहबे करतै ना। बाप रे, लेकिन करकरा देलियै अहाँ सब यो, बहुत सुंदर गीत के लिए। कनि ढोराई बाबू के माइक दियौन। हाँ, आब अहाँ ई बूढ़ी के देख कऽ कोनो गीत जे छै से अहाँ बढ़िआँ से गइयो। लाल काकी के देख कऽ, हिनकर अदा के देख कऽ अहाँ जे छै से एगो जलवा दियौ अपन, ताकि लगै जे हँ छै किछो। अरे मनसा, खुशी के दिन हम छै। बूढ़ भऽ गेलियै तैयो खूब सुंदर गीत गई हैं। एखनो हमरा में बुझी जे अरबा चाउर पुरना चाउर छियै, आ पुरना चाउर पोथ में पड़ै छै। बढ़िया गा। आब की गेबै अहाँके देख करे, अहाँके जे है जेना पेड़ सूख जाइ है ने, तऽ ओकर हरियर पत्ता सेहो सूखि जाइ छै संगे संगे। गे ताहि दुआरे आब जे अहाँके चेहरा पर कुछो देखाइए नहि दै जे बात फुरेतै हमरा जे मोनमे। सुखल पत्ता छियै, लोक तोरा तऽ बीच ओनाहिते कऽ लऽ कुछो ने जेतौ। फुरा देत। हाँ। एकरा पर देखा केहन गीत हम गबै छी। कोन वाला? ये रेशमी जुल्फे, ओ हो हो हो, जुल्फ के नहि देखैयौ। मती आंखें जिन्हें देख कर जी रहे हैं सभी, जिन्हें देख कर जी रहे हैं ई हमरा सभी, जवानी याद आबैया। ये समी जुल्फे, ये शरीवती आंखें, जिन्हें देख कर जी रहे हैं सभी। ये भौजाई, हाँ। ई गीत गेली ना, हमरा उ जवानी याद छलै जे समय हम लव मैरिज केने रही बुढ़ारी में। हमर बाबू बियाह केने रहे खड़की की कहै छै जे खड़ी से नहीं खड़ी से नापि कऽ। उ दिन याद अबै छै हमरा से। दही दही कनि जे छै से माइक दियौ कनि चूना लाल जी के। हाँ। बेचारा बहुत देर से मसुआयल छै तऽ बैसल। बुधनी के माय के देख कऽ अहाँ कोन गीत गेबै यौ? चूना लाल जी, एगो गीत गाबि दियौ, हे गे बुधनी माय। हाँ, कनि गाबि, हाँ गाबि दियौ कनि बुधनी माय के देख कऽ। हैया बुधनी के माय देखै छियै, हैया छै, गाबि दियौ हे कनि। गे बुधनी में मैं इधर है एगो बीड़ी दी है गे। ओहो हो। हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, हुक्का दी है गे, हे गे बीड़ी दी है गे। अरे बीड़ी दी है गे, हुक्का पीनी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। माइक कनि दियौ आब हिनका कनियन के दियौ कनि, बहुत गुमसुद बैसल छै। इहो एगो अपन जे छै से मैथिली गीत गेता, बहुत सुंदर गीत गेता ई। ई तऽ हिनकर आवाज तऽ बहुत सुरीली अछि, बहुत सुंदर गबै छथिन मैथिली भाषा में। कोकिला भेलै। हाँ, बैस जइयौ काकी सब, अहाँ सब बैस जइयौ, लाल काकी सब बैस जइयौ, सब बैस कऽ कनि जे छै हिनका साथ दियौ। हाँ, आब ई अखन अपन एगो देता। दियौ कनि जे छै से एगो रंगारंग गीत दियौ, बढ़िआँ सुंदर। अहाँ सब साथ देबै ना? हाँ, देबै। देबै। जहिया से गेलखिन सजना नींद उड़ गेलै सादे साथ। है गबियौ ने, गबियौ ने। जहिया से गेलखिन ना ना ना, हिनके आवाज में गाबऽ दियौ। नहि लजाउ, नहि लजाउ, सब एतऽ गा ने, गाबू ने। कविता गा ने। सब अहाँके तऽ अपने अइ। हम अपने छी ने से साउस हम ससुर साउस छी। ई अपन हमरा साउस काकी बड़ नीक भेल लागै गाबै। आ ऊ ससुर भेल आ ऊ बर भेल। हाँ, वएह चूनालाल बर भेलन हिनकर। हाँ, गाउ गाउ। गाइयो। गबी ने। गइयो गइयो गइयो। गाइयो एगो। अहाँके सुर में यो हमरा गाबी नहि अबै ताहि दुआरे नहि गाबै। नहि नहि, बहुत नीक गबै छी अहाँ, गाइयो। अच्छा ठीक छै। दर्दी सजना हमरा लया, यो हमरा लया बेदर्दी कोना, दर्दी सजना हमरा लया, यो हमरा लया बेदर्दी कोना, दर्दी सजना। बहुत सुंदर, बहुत बढ़िया। सुंदर। तऽ श्रोता बंधु, देख लेलियै अहाँ सब, ई सब करऽ के मकसद हिनकर सबके बस एके गो छै कि अहाँ सब हँसू, खूब मनोरंजन करू आओर खूब आनंद उठाउ वीडियोके। तऽ श्रोता बंधु, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक शेयर करब आओर एहिना रंग बिरंगक चहटगर मिठगर नुनगर कॉमेडी देखबाक लेल ई चैनलके सब्सक्राइब करब। बहुत जल्द मिलब नया वीडियो लऽ कऽ, तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।